खोजि दे लेकिन से लंगड़ा लंगड़ा होत लूल्हा होत चाहे ओकरा सामान नहीं रहत तऽ हमरा नहीं कहत मतलब सामान भी धन संपत्ति। हाँ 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 तब तक कोनो बात है, है। सेवा कर सेवा कर आ गे ललिया ठीक है रखो रखो हम सब खोज रहा है। इहे ललिया है इएह बियाह करबै है सबके भाई। अच्छा देख। भाई हमारा एक मिनट हाँ जल्दी कर। आज तीन गो बियाह करे के है कि नहीं करावे के? सुन ना सुन ना ललिया। हाँ। एगो बात कहियो। कह ना। हमरा एके गो बाबा चलो। आई तोरी के पड़ल। बाबा बाबू आ माई के एके गो हेबे करै छै सबके। नहीं ये हमरा गांव में ना एगो साल के तीन तीन गो बाबा है। चुम्मा लेके भागबे कि पैसे में? पैसे छियो रुक ना। कहै कि हमरा गांव में एगो साल के तीन तीन गो बाबा है आ 75 गो दादी है। 75 गो दादी? हमरा एके गो बाबा, हमर बा दादी एके गो बियाह केलकै तऽ एके गो ने बाबा हेतै। तऽ कहै छौ कि हाँ। बुझे न कल पर नहाय छलै गिर गेलै पड़ल है। के? ओय बाबा। आइ तोरी के देखी गलदान करा दही बेचारा के स्वर्ग प्राप्ति होतै। नहीं ये। हाँ। कहे कि हाँ। रे पोता ई धन दौलत ककरा ले और जलियो तोरे ला न। हाँ। हम कहली हाँ बाबा बात तो ठीक है। हाँ। बाप सार तो अबारा शराबी करैत करैत उ तो बाहरे रहे। हाँ। या बाबा है बूढ़ पुरान है हम एकलौता पोता। एक मिनट एक मिनट फोन आबि गेलै। हेलो अरे रे मन टेम्पू पंचर भ गया। अरे हे भगवान अरे टेम्पू दोसर पकड़ के मंदिर में पहुंचो ना जल्दी से, वहाँ लड़की का नहीं पहुंचा हुआ है। सुन न गए। हाँ हमारा है। हेलो है। सर दोबारा फोन नहीं करना, हमार मीटिंग चल रहा है। रे, रे। बियाह छी मंदिर में दरभंगा। सुन ना सुन ना हाँ। ललिया तो हमार बाबा जी छै ने दांत खिसोर के पड़ल है सर। कथी कहै वो छै? कहे कि बेटा पोता एक ही गो छ तू, हमार आखिरी मन ख्वाहिश पूरा कर दे। हम कहले बाबा की हो? रे मिठाई सिंघाड़ा खुआ है, दै छी। हम कहलिए केरा खेतै रसगुल्ला खेतै कि पेड़ा खेतै, तऽ कहलकै नहीं रे पोता से नहीं, हमरा बियाह करा दे। बाबा तो हो। हो गए है देखी है, ते है। कल पर से खसल छौ। गोर धरै छियै तोहर कह तक जांग धरै छियै। सारा दुआ गोर के बदले तो जांग धरबे तो हमार। ओ बाबा लागे है तू रे मर जेबा। सुन ना जे पाइ लेबही कोन सार झूठ बाजे से। छोड़ा के मर गेलो। मतलब बाथरूम। बाबा के बोला के। आई राजी ना है काम जी हौआ है है का है का। सुन ना सुन ना ओकरा बियाह हमरा नंगड़ी होय लुल्ली होय हमरो मन है कि बाबा के बियाह करा दी। बाबा के? बाबा के। कोनो बात नहीं, एतबा टा के बात छी। हे? गेललिया भर गांव के लोग के बियाह करा देल के तोहर बाबा रड़बे मरता। से हमरा विश्वास छल। करा देब। से विश्वास छल तू बियाह करा देबी हमरा बाबा के, ताहि दुआरे देखी। भैया पैसा दे। पेंशन में जते पेंशन टेंशन के पाई छलैया चोरा के एक लऽ लेबै। मिनट एक मिनट। हेलो ओए का ओए का नहीं के घरे पठा दो, ओए बुढ़वा के शादी नहीं होगा, बियाह कैंसिल, बियाह ना अभी इसका मीटिंग होगा। देखो अभी हमरा बाबा से, हमरा बाबा से जोड़ो। मिनट में। हमरा बाबा के देखै न, हमरा बाबा दे। कनी ही छै एकटा लंगड़ी धने छै तोरा बाबा ला। हे, हे, सुन ना, मुँह कान नीक है ना? मुँह की बाप रे सनी लिवनी जका बुढ़क पोती छै। आ धमिनिया जका लहराइत जेबा। किया कि मालूम छौ गे बाबा तऽ दाँत खिसोर के जाई वाला है, कम से कम दादी तो टॉप के मिले। हाँ। हैं? एहिमे पाइए छौ बौआ? पाइ छौ, पाइ छौ। भारिए लागे। ए, एमे ना, सुन ना, 50,000 रुपया हो कने। हाँ, तो हमरा कहो, एक एगो काम कर ना। हाँ। ओइ छौड़ी के लेना ने कनी देख लेबै दोस्त। हैं? देख लेबै तऽ अगर ठीक नीक रहतै हेतै ने। तऽ हम ही कऽ लेब। ये सार, हम बाबा के जुगाड़ लगा देते हैं। तू सर, तू कुछ करेगा। ई सार चोर छिनार कहलक कि चल हमहूँ चलै। क्या छु? ई हमरा गाँव के पारा कम्पारा चौकल बेटा। पारा कम्पारा? पारा, पारा। ओ, चीनी चढ़ के बेटा। ओ। चल, सुन ना, कोनो बात नहीं छै। बाबा के नहा दही, टूटले टांग में नहा दही, सोना दही, पाउडर के न मुंह में लगा दी। ए, बिलायत से पाउडर ले लियन, पाउडर के किया चिंता करी छ तू? सुन ना। हाँ। आ की कहै छै? हाँ। वो मंदिर पर लऽ के आ तू। हाँ हाँ, नहीं हम पहले एतऽ बैठल छो तू छौरी के लेने आ कनी दादी के देखबी केहन छी। चल ना तऽ भेलो मीटिंग। रुक ना सार, रुक ना। वही छौरी के नेने अबै छियौ जकरा अखनी घुरैलियै जा। ए जो जो जो। चुप। ए हे, अपने जगह तक या कनी देह गोर गुद कर गए। हमरा सन के तऽ खोजबै। एगो काम, एगो बात कहियो। हाँ। तू यहाँ बन जो हमर दादी। तोहर दादी हम बनियौ रे, तोरा बाबा के मुँह में हाइग नहि देबौ। ठीक छौ। अच्छा जो तू छौरी के लेने हम अतै छियौ। ठीक छै, हाँ? अतै रहियै। एकदम हम ठीक। 5 मिनट में गेलियौ आ 10 मिनट। है, है, 5 मिनट। 10,000 रुपया है एहिमे। ये बाबा के बियाह करै छी से बहुत समझबो। हम 10,000 और देगा तोरा, और देगा। 10,000 और देगा। जाओ जाओ, ठीक छै, हे, जाओ। ठीक। हे, ठीक छै। हे, कनी जल्दी आना। ई 50,000 में ई बोक पोता दुनू केने होगे चलि गेलै, भन्ने होगे चलि गेलै। आ ई 50,000 लेके आई शॉपिंग करबै दरभंगा में, खूब नीक जकाँ मॉल घूमबै। बुढ़बा के पूछतै क्या, ओ कहै छै दाँत खिसोट के पड़ल छै, बियाह करा दै छै। कथी से कहै छी? हमर बियाह नहि होइती, हम कुमारे रही। कथी बजै छली गे? आबै छी आब लऽ हाँ, के। जल्दी आ। दोस्त, दोस्त, एम्हर आ ना। से कहल, हमरो बियाह कहाँ होइया रे? खूब कर। चार अगुआ तगुआ आबैया ना, कारी मुँह देख कऽ भागि जाइया, रसगुल्ला टूसि लैया भागि जाइया। आबऽ दी, आबिते हेतै, लेकिन 10 मिनट में कहलकै ना? हाँ, 10 मिनट में। देखी 15 मिनट 20 मिनट जे होय, देखी दोस्त। और ठीक बा भैया। के छै सर? ए, नहि चिलै छै हमरा। रोटू। बौआ, हाँ, उठा, उठा। कते टाइम भऽ गेलै पी रे? के सुतल छौ हो? आइ पी के नहि सुतल छी रे। हाँ। बाप रे, टाइम कते भऽ गेलै पता नहि ए, चलल। 1 बाजि रहल है टाइम। अरे हम इंतजार कर रहल छियै दादी के। दादी के? अरे ललिया मिलल छौ, ललिया देखलियै हमर ललिया के? हाँ देखलियै। हाँ? ओ बियाल भैंसी के। हाँ? ए सर, पागल भऽ गेलियै की? ठीक है, हम अपना आँखि से देख के आबै छी अभी। बियाल भैंसी? हाँ। अरे तो ओकरा तऽ हम बाबा वाला पेंसिल वाला पाइ टोटल दऽ देलियै कि दादी यानी बाबा के बियाह करबै, तोरा पता नहि हौ बाबा गिर गेलै जे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ? हाँ। हाँ, तऽ बाबा कहलकै कि जे पोता बियाह करबो, तऽ ललिया दाइ के तऽ बुझले हौ, हाँ। सबके बियाह, नांगर हाँ। लूल आन्हर तान्हर सबके बियाह करबै। हाँ। तऽ ओकरे नंगायल छलियै, कहलियै कि बाबा के बियाह करैके एगो सुन्दर छरहर छौड़ी कोनो खोजी। कहलकै हँ, या पैसो देलियै तऽ गेलै छौड़ी खोजला। तू कहै छी भैंसी की नहि? आ, भैंसी के लिए सच बजै छै, तोरा झूठ बुझाय? बाबू क्रिया? बाबू क्रिया। तोरा झूठ बुझाय? तोरा चक्कर में सब बिलट गेलो जो। आओ बाबा, आब तू नवकी बहू के केला ठीक है साला। बाबा के ओतऽ सुतल पड़ल के आ सब पैसा लऽ लिअ, हम बियाह करबै ला, आ उ लऽ कऽ भागि गेल रे। गल लिया गए। सार गल लिया गए। तोरा यो यो कीड़ा पड़तो प्लास्टिक वाला, तोरा भोरा जवानी में गोल लाग जेतो गे। ई बूढ़ परान के जे तू सतबै छी, तोरा ओहिना चियार के मरबे, मुँह ई मुँह चियार के मरबे, मुँह चियार के मरबे। बहुत से ना माधर पादर।